ये सुनू न, तखन से चलैत चलैत हमर टांग दुखायल, कनी बैसू न। रौदो देखै छी कते है, कनी ठंडा में तऽ जायब। ए आराम करे के मन करी। हाँ, हाँ चलू न। एते जल्दी कहूँ थकला के है, चलू बैठो। ये अहाँ बड़ थाकि गेलियै, लू पहिले पानी पीऊ तऽ। लाउ। ये सुनू न, हम कथी कहलियै हे, भगवान के दया से तऽ अपन दोकानदारी तऽ बड़ चिकन चलै है। आब बुझाय अपना सुन के दुख के दिन चलि गेलै, आब खुशी बुझाय भगवान अपना सबके देलकै। ई सब तऽ अहाँ के देन है, अहाँ के एहसान ना हम जिंदगी में कहियो नहीं भूलब। घर परिवार के लागी अहाँ एते करै छी। आयो ओहिमे एहसान के कोन बात है? ओ हमर घर नहीं है, हमर परिवार नहीं है, एहिमे एहसान के बात कतऽ से चलि एलै? हमरा घर परिवार के लागी जे नीक बुझैती हमरा नहीं, हम उहे करबै। आ ई एहसान करऽ वाला बात कहि के हमरा आन बिरन नहीं बनाउ, नहीं नीक लगैए हमरा उ सब। अच्छा हो छोड़ू ई बात सब, आब नहीं कहब। आइए दोकान चला के जे कनी मनी पैसा जमा कैली है तऽ पहिने बैंक वाला के सधा दी कि पहिने गांव वाला के सधा दी? ए तऽ आब दुनू प्राणी मिल के पैसो जमा करऽ लगले। रुक तू दुनू, रुक तोरा सबके हम देखबै छी। ये तऽ उ बात हमरा कथी कहै छी अहाँ? हम तऽ कहै छी अहाँके जे नीक बुझाय उहे करू। ये लेकिन कथी कहले सुनू न, हमरा विचारसँ पहिले बैंके वाला के सधा लेती उहे नीक होइते, कैला कि गाँव वाला कर्जा है न तो उ तऽ 2 महीना 4 महीना लेटो देबी तऽ चलते, आ ई अथी बैंक में के किस्ता महीने महीने भरऽ पड़ी। कहले केना बुझाय अहाँके? ठीके है विचार के, आब जकरा पहिने दिअ पड़तै तकरे ना देबै। आब तऽ ठंडा गेली ना? हाँ ठंडा लेली। चलू पैसा पकड़ू अहाँ। चलू घर ही केना की से सोचि कऽ तब करब। चल चल मौगी चल मौगी, हमरा धोखा दे, धोखा धोखाबाजी करे, कौन ने कौन दिन मर्दावा तोरे बात करे कथी के समझ। ये पहले हमर बात ना सुनू, जे अहाँ सोचै छी वो बात नहीं है। ए वो बात नहीं तो कौन बात है? फिर तू हमरा से झूठ बोल, चल धोखा धोखा देबे है, धोखा देबे। नहीं तोरा हमें घर में रह के गलती कर, तू ना घर से निकल, निकल। कथी भेलै? के ई तो फेर कोन दिन मर्दवा से बात करै छलियै? अरे कन्या, हमर बेटा जे कहै छै से सही है। नहीं माय, हम अपने तो भाई संगे बात करै छली, उ हमर छोरा मर्दवा संगे बात करे। आगे मैं तू हमरा कहता ई भाइये तोरे बात केलके त हमरा आगू में बात करते ने, हमरा जाइते मात्र फोन काटि देलके। देखा कन्या, तोरा सबके वजह से ओहिने ते हमरा सबके इज्जत प्रतिष्ठा डूबि गेल छै। आबू तो तू सब ओना नहीं कर, कम से कम चलियो लाइक तो छोड़ दह। ये नहीं, हम अहाँ के गिरा खा के कहै छी, हम अपना भाइये संगे बात करै छली, दोसर संगे नहीं करै छी। My आबे का समझा दही कि हमरा मोबाइल से बात करो या हमरा सामने में बात करो। हाँ कन्या, जे हिसाब से हमर बेटा कहै छै तोरा रहै ले घर में, ओहे हिसाब से रह, कोनो हिरिंग बिरिंग नहीं कर, जा घर जा। आइ के बाद एहन गलती सब नहीं होबाक चाही, जा। अरे आय तू हम बुझा न सुझा लगे छै, पीटा लगे छै कन्या के। नहीं, एक तो अपना कान से सुनली छोरा मर्दवा से बात करे। के my एक बाजी तो घटना घटल छली, तै पर एकरा पर शंका चली ओइ लागी पीता लगली हम एकरा। अच्छा ठीक छै, कन्या को दे शंका नहीं कर, मिलजुल के रह। कन्या लाबो खाना खेबै, भात बनाबो। एक रत्ती बकरी वाली सबके मन में विचार लगै है, बकरी अनेरे छोड़ दे, एक फूल के गाछा नहीं रह दै है, सबके मूड़ी खा खा जाय है। पूजा पाठ करे लागी रखने छै दू चार गो फूल के झाड़, वहू पर भीड़ल रहै है एक के मुगी सब। कोन हवा बहै है भोरे से, देह हाथ के बुझाय झुनझुना देने हो। ए मम्मी, हाँ उठू तऽ कनी। कहलियै कोनो बात अहाँ बुझलियै कि ओहने छी अभी तक? कोन बात या कहै छहो, हमरा नहीं कुछो मालूम है। हाँ अहाँ एहने अपना काम में मगन रहू, घर में कथी हुए से बुझे पर ध्यान नहीं दू अहाँ। है कथी बात के घुमैने छै, कोन बात जे खोल के कह हमरा। अहाँ के बेटा पुतोह पैसा कमा के थकिए ने है, कहै छलै से जइबै बैंक के कर्जा सधाबऽ लागी, अहाँ के मालूम है? अहि रे बा, एते बात भ गेलै आ हमरा कुछ जानकारिए न है। देखियो जे मौगी काल्हि आयल तकरा हाथ में सब कुछ है, सब कुछ बुझल है, लेकिन आइ यहाँ ओते साल से जे रहल छी अहाँ के ई बात बुझल है? अही सब बुझियो अहाँ के घर में अहाँ के कते वैल्यू है पर। सही बात कहै छौ कनिया तू। हमरा बुझाइया मम्मी अहाँ के पुतोहु अहाँ के खिलाफ ना प्लानिंग रचैया, आ कनिके दिन अहाँ एहि घर में छी, अगर इहे रवैया रहत ना तऽ कुछ दिन में अहाँ के घर से निकलऽ पड़त, अहाँ देख लेबै। सही बात कहै छौ कनिया, ई धोचनिया के बेटी हमरे पाछू पड़ गेल हब, उ ठानि लेले है जेना तेना ये मौगी के घर से निकाल देबै। कुछ सोचू, कुछ करू, नहीं तो अहाँ अपने मने घर से निकल जाओ। कै लागी काल के दिन में अहाँके धक्का मार के घर से निकालत, ओहिसँ तऽ बढ़िए हब। है कनिया, धक्का मार के हम नहीं निकलबे ये घर से, तऽ? निकल पड़ती वही धोचियाही के, कुछो करे पड़ते, हम करे लागी तैयार छी, लेकिन आई घर से कहियो नहीं। हम अपना गन के अहाँके जमे सच्चाई बात कहि देलियै, आब अहाँ जल्दी से दिमाग के लगाउ, नहीं तऽ अहाँके टाइम चलि आयत। ठीक है कनिया, अब हमहूँ अब आँख पर ना पट्टी बांध के नहीं रहबे, पूरा आँख चियार के खोल के देखबी सब। चलू आब। चलो। अपने बदली किनका एगो बात हमरो सुन लिया, हम अपना बेटा से बात कर के सर आ एमरे से हम अपने के फोन करै छी सर। हाँ जी जी हाँ हाँ किनके देर में जी जी होते सर होते। अरे तोरी के बैंक वाला अकाउंट पर चढ़ गेलियो दादा। बेटा अर्जुन छे वही लिए। हाँ बाबू कथी ला बोलैल हो? एगो बात कहत बेटा, समय पर तू विदेश नहीं गेली, अब बैंक वाला अब हमरा फोन पर फोन करी, अब तू कह अर्जुन कि पैसा बैंक वाला के केना के के सधेबी, कोन उपाय करबी? उ कहै छै हम पुलिस पठबै छी। पुलिस? हाँ पुलिस। आ कहिया तक के टाइम देलको हा? लास्ट टाइम? लास्ट फास्ट कुछो ना, के कै गो किस्ता ओकर नहीं देने छियै। आब उ कहै छी कि हम मानबे न करब, या तऽ यहाँ पैसा तीरू या तऽ हम अहाँके जमीन नीलामी करब। से सब कहै छलहो? तू सब तऽ औरो हमरा ब्लड प्रेशर हाई कऽ के धऽ देबे, तोरे आस पर हम कर्जा लऽ लेली ने बैंक से, ई बात तोरो मालूम हो। आब कह कोन बपौटी संपत्ति जे हम बेच के आ बैंक वाला के सधैयै? हो बाबू तू ओते टेंशन नहीं कर, कोनो जमीन तमीन नहीं नीलामी कर पड़ते, बैंक के किस्ता सधबे के लागी हम छी दुकान में से कमा के पैसा जमा कर लेने। बेटा हाँ। तो बड़ नीक काम केले तू रे, नहीं तो हम तो पूरे आस चली छोड़ देने कि अब बैंक से घर में पुलिस अतै, गांव टोला के लोग सब जनतै, तोरा बाप के पकड़ के ल जतौ। बेटा हम निराश छली भ गेल, ई खुशी के बात है बेटा। आई हो तो हम कमाए छी कैला हो से कहता। बेटा तू दुकान से एते प्रगति कर लेबी से हमरा विश्वास न छल बेटा, हमरा बड़ खुशी लागल रे, बड़ खुशी लागल। ई तऽ हमर कर्तव्य है तऽ कैलियो ह, ई हम कोनो बड़का काम नहीं कैलियो ह। बेटा ठीक है ले, हम बैंक वाला के फोन कर दै छी। होतै फोन कर दह। हाँ भ जेते हौ, आब न आब। हाँ ए पहले नहीं कोनो दिक्कत छै, खाली कागज कह दिले पड़ता। ए जते ला नहीं कोनो बात, हम तो वएह खोजैत रहै छियै। तोरे सनक आदमी सबके तऽ हमरा खोजी रहै छै, हमर कामे की छै? आ ई गरीब दुखिया सबके दऽ दुनू फँसि जाइ छी के। हाँ घरे पर भी है, हाँ बैंक से आइए पाइ आनलियै, तू टेंशन नहीं कर ना। हाँ बुढ़बा। आ कनिका राख तऽ, ये रखै छी। कथी भेलै बे? कथी भेलै? आई हो तोरा कुछो सुझाय छौ कि नहीं सुझाय छौ गाँव घर में? गई तोरा भेलै कथी छै जे झनकि के बोलै छै? आँय? तोरा हम 20 बेर कहै छियो अर्जुनवा बाप से पैसा लिअ तऽ नहीं सुनै छौ, आ दोसर के कर्जा चुकबै है, पैसा कते के दाबे से उधार देलकै आ तू नहीं जा मांगो। आँय गे तू कते झूठ बजबे? आँय ओकरा घर में तो कोनो अखन उपाय नहीं है, खेतै से सोचऽ पड़े, आ केना दोसर के कर्जा फरिएतै गे? हम अपना आँखि से देख के एलियै, तू गला अपने दाल कूदै छा, पैसा मांगबा से नहीं होइ छा। देख तोरा हम कते दिन कहि देलियो हमर कारोबार में तू टांग देली नहीं या, ककरा से केना कयल जेतै, केना के लायल जेतै, की हेतै से हम जनै छी, तू बेसी बीच में पर पर नहीं हो, बुझलिया कि? देखो बाबू ई हमरो घर है, तू हमर बाबू छा, ताहि दुआरे हमरा तोरा ढौआ के टेंशन होया कि कोई बुरा लेतै, नहीं तो हमरा शौक नहीं चढ़ल तोरा बार बार इहे बात कहती कि पैसा ल ला पैसा ल। केना बुरा लेतै गई? आँय ओकर सबटा जमीन के कागज तऽ हमर लग छै, तो बुरे तऽ केना, हम ओते सिक्योरिटी राखने छियै ने। आ एगो बात हमरा समझ में नहीं आबि रहल छौ, अरे दोसरो कोई के हम देने छियै कर्जा तऽ तकर बारे में तोरा ओते अथी नहीं छौ, तोरा ओकरे बारे में किया चिंता रहै छौ से कह तऽ। देखी लवली तू ओहि घर के बेटी छी, बेटी जखा रह, बेसी गार्जियन बने के कोशिश नहीं कर, बुझली की? कोनो शौक नहीं चलल गार्जियन बने के, तोरा जे लाखों के लाख पैसा जे फसल छ ना पूरा आयल तऽ तब हम ताली बचाई। हाँ जो हमरा आबै छै पूरा एकदम बढ़बै है, बड़ाई अथी करे। बाबू। हाँ बेटा। जाइ छी। जाइ छी? हाँ। हमहूँ चलबो। हौ बाबू हम जाइते छी तो तू कैला झूठे के एते रौद में हैरान होबा नहीं जा तू बात कथी लागे ने बुझै छी अर्जुन समय बेरा खराब है अब पैसा कौड़ी लऽ के एते एते तू जाइ छै हम चलबे करबू चल आइए बाबू जेबे करते त अहाँके कथी होइए ठीक है हाँ। तऽ कहिए बाबू जान बाबू जरे जरे आ समय बेरा देखै छी केहन चली है एते एते ढौआ कौड़ी जाउ बाबू के संगे ई कथी अहूँ सब पागल सब लेखा समय बेरा सब खराब है हमरा बाजार में काम है कि नहीं है तो कत हम बुढ़वा के लऽ जेबै बुए ने बाजार में कहता तो चलते अपना घरे कि अहीं के घर लग चलते जरूरी नहीं है केकरो नहीं जाए पड़ते हम अकेले जेबै तऽ ठीक है तऽ खिसियाइ छै कैला जो तू अपने जो आप बैंक वाला के चलिए हम फोन कैले कागज पत्र सब तुरिया के रखने है जाके पैसा बुझा दिए सुनू ना जे हमर काम है ना अभी से हम कऽ लै छियै बैंक में जाके पैसा दऽ के हम डायरेक्ट दुकाने पर आयब अहाँ दुकान खोल के बैठल रहब अब तो लू तो जाओ जा- सुन कथी कहै छियौ बड़ हाँ। धड़फड़ाइ छै तू सबसे पहले तू बैंक वाला काम कर दी बैंक वाला पर किच किच करिए दुनिया भर के फोन करिए हाँ हो बाबू सबसे पहले हम बैंके में जबै हाँ बैंक में गेला के बाद में कतबो टकिए ने उ कह के धरा का दुकान पर चलिए जो होतिला हम जाइ छी कनिया कुछो है तऽ लाबा हम किन के खा लै छी बाबूजी हाथ गोड़ धो के